किच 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 के निटा जेना बुझाइ है कते सुन्दर छै सब सुन्दर छै तो तोरा सन सन मौगी कते अगाडि पिछाड़ी करे है जमारा करै छै फुटली नजर से तऽ सोहेबे नहि करै छै वाह। पप्पा चलो ना खाए। कैला है कैला खाओ। पेट भरला। करी के बात देखबी तो भागो मर से पेट भरेला। जाइ छियै मम्मी के। जो ना पागल नहीं तर। मारलो के पप्पा। मारलक? कथी ला? कहलिए काल चल रहा था। हे भगवान, चल हम कहै छियै। कथी ला मारलक अर्जुन के? कैला न मारली से तू एले ओकर अथी करे गवाही बनेले है। धिया पुता जे खाइ लेबै। धिया पुता जे हमर धिया पुता ना हो, तोहर धिया पुता तो तू जान। आ ये उ आसमान से टपक के चलल जैसे बना बाज से तू बुझबी ना, हम कह हमरा ना है, हमर बेटा ना है ई। आरो आ ना तू तोरे हमर लागी कहलियो। चुप। देखी। ए हमरा लेके मेरे ना तू हमर बेटा छे ना तू हमर घर वाली छे, कतऽ से आयल छी से तू जान। क्या ने गेली छु छु नुरी नहीं तो। आसमान के पड़ी एते टप। या महकै या तू आबै छै हमरा खाना दे से मन करी खाना के बकड़ दीती आ तोरा हाथ के हम खाबो मन भरि गेलै हम बाको मन। कते कते दिन ओहिने चलते भुखले रहते। हाँ तो रहबै तोरा कथी होइ छौ भुखले हमरा भी तोरा अथी होइ छौ। ओना केला कर छौ? कहबी ना त तू जे बदले तो देबो मुंह तोड़ के। अखनी सकल न देखाइए दुनू कोई मदारी बेटा। कोन सुनर की के सकल देखते से उ बेना डोला के खुएते। देखबी तो ये मन हौ आय देखा दियो सुनर की के। किछु मन नहीं, हम- जे तोरा से के कह दे जो हमरा से ज्यादा जे बजले तो हाँ। ये केला सब- ओना कोरी गया। नहीं था छोड़ दे। देखबी तो? भुखले रहते मरते जीते। रहने बने बवा दे उ मदारी बेटा दुनू के। मनुष्य देवा। देखबी तो मनुष्य देवा हमरा बच्चा हैया। कनियो लोग के बेटा। हाथ ए दिया पुता भागा जाओ नी हमरा लगन से कि हम कह दे छी। हमरा ये छोड़ दे चा अपना सब। हां जो ना। हमरा कुछो कहै छै कहि ने लू ओकरा कहि लो त फटकार छै दिया पुता। दुनू कह दे छी दुनू हमरा सामने में सकल न देखैये बुझले कि ना? ठीक है हमरे गलती भागल हम नहीं कहब आँख खाए। टोक नहीं सकै छै। भुखले- हमर कपड़ा में नहीं भिड़ सकै छै। हमरा जे रूम में सुतै छी ओहि रूम में देख देबै त टंगड़ी तोड़ देबो हम। लागै छै कि अछूत लोग छियै। अछूतो से खत्म छै। हमने पिता चल ले सब। हाँ जा देखा दै छी तोरा हम सब घमंडी हम निकाल दै छियौ चिन्ह ले ना करिख भी नहीं तर मन घिना गेल है सारा ओकर जलमल जे है से तऽ औरो कत्ता से एहन करिकबी ते धिया पुता करिकबी करिकबा भऽ गेल सार नहीं तऽ रुक एकरा सबके हम देखबै छी एकर ताल माल बुझै छी कि ई हमरा गाँव के बड़ी पुराना मंदिर है साबिक मंदिर है। चलू आब घरे चलै छी चलू। काली दुर्गा जी के स्थापना नहीं भेलै मूर्ति के, ओना मूर्ति बड़ी पुराना है। चलू आप बुझत हेबै मौगी। चलू। हाँ। आब चलि एली हमरा गाँव में आ कनिके दूर हमर घर है। इहे गाँव है? हाँ। केना भैया? के है वो? भौजाई हो। दोसर भौजाई है? हाँ। बियाह केलक? हाँ। अभी कनिका देर पहले मंदिर में बियाह केलू, चौरी के मंदिर ना? हाँ। ओहि में आब जाइ छी घरे। आब देखी करी के कोन दशा होतै। ए। बड़ धमकी देत रहल। भोज तोज खिएबा नै दोबारा? भोज कथी तेवारा भोज होतौ। अब धियो पुता के भोज बियाह के भोज एके बेरी भऽ जेतौ। ए होतै। हाँ। चलू आइए। हाँ, एबा एबा। हाँ। के छलियै? ए भाई छलियै टोला पड़ोसा के। हाँ। आगे लगा करिक भी निकाल बाहर। हाँ। आप देखिए की हल्ला करै छै? आरती लगैया। आरती? हाँ। यही के जियो? तोर सौतीन हो। हमर सौतीन? हाँ। आरती जो लाग दुबी दुबी लगैया धान तान लगैया आरती दे आरती कर आरती कर घर में ले चल। एकरा हम पर छबा। के हल्ला कर? एकरा परछ कम बितर करबा। आ नहीं परछबे त हम तोरा छोपबो। हे ई नहीं समझ के ते दिन मुंह बंद तू चुप। कथी चुप? देखबी तो। कथी देखबै? घर खाली कर। घर खाली कर। घर खाली कर। हम त तू न त के? की बुझै छी एते दिन सैक रहलियो त आब सैक रहबा? आ, सैक। देखबी तो आ चल घर खाली कर। कैला? घर खाली कते घर खाली करते? आब हमर घर छी हमर। तोहर घर ही हौ। हाँ। आय। ई में लाभ लग तोहर मतारी हौ। गई सौदी पर दिलाज नहीं भेल। खबरदार से एकरा कुछो कहली त मुंह में कोराई धा देबू सीधे हम। आ थू। अपने घर के टपा लोग घर में। रोब। टपा हाँ। टपा ना सीधे फाइन देबो। हाँ। कनी टपा। देख बेटा जन्म ने एक छी कदम बेटा। के गाड़ी धैला नहीं। हमर जन्म ना होई, हमर जन्म ना सार हमरा काट दो। चढ़ाना देबी तू हां मतारी के गोर लाग गोर तू लाग दुनू के निकल गोर हाँ कान पकड़ के चाप देबो गोर लागै छी कान पकड़ के अपने मन चाप देबी तो तू कथी बुझै छी अपना के कथी बुझै छी रब्बा एते दिन इज्जत काटि लो तैसा रब्बा ई मौकी तो सीधे हमरो से बेसी चढ़ जना गेल। मार के निकालना निकालबे कर चल निकाल घर हम निक ये निकाल ना। बियाह के लिए निकल हिला स्वर्ग के पारी छियो पारी के लागली है घर में पारी के ना लाग इज्जत होत हां हम अनहार छली जो मर जो ना मन घिनाइया मन घिनाइ छै हाँ। हमरो तोरा देखो मन घिनाइ छै उल्टियो करे ये। नहीं करे छौ हम तो कह चुका थे कहिए तो कहते। बार निक सकल हम तोरा सबसे बात नहीं कर जाए हट जाइ छी ओना के तो ओना चल ना ओना ओना धक्का दे लगा तो ठीक ना होता जाइ छी हमहु ठीक करल नहीं चाहै छी आ तो देखा देबो आब केटा बेटा रहतै बियाह करते हैं हट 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 हम बियाह करबे हट बियाह करबे कह लेने के ओनहर कता ओनहर कता घर में घर में अरे हमरा- लगा छो कथी लगा छो तो थोड़े लगाइल हो ई हमरा मम्मी के घर है हमर घर है अपने मने घर में हक नहीं है घर में रह ये के थुथने हम तोड़ दे हटो ऐसे हाँ टप्पा आ, चलो चलो हाँ देखो या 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 वाह, वाह। टप्पा न करे टप्पा गई तू शिवा काका के बजा के लागत है हां लाबै छी अखनी आबि कर दे तोरा पंच केना टॉपी एक कदम अरे सुन घुसा ना। सुन अर्जुन सुन हम नहीं सुनबो हमरे बेटा छे ना तू तो दुल्हा केते हम हम नहीं छियो तोहर बेटा केते धिया पुता में पोसने छियो कन्हा पर बैठ के घुमाइयो आ तू कन्हे पर हक दे हम हमरा बन गेल छियो तोरा लागी हट ना बेटा रहितो तो तू इहे का कहता आई कनको मैं धया छुआ माया रहलो आब तो सियान भऽ गेलै तब जरूरत पे तोहर माता उ मम्मी के देख के घिन लगे घिन कनी टप्पा तक टप्पा ना बात बुझ ना या अइले या कथी भेलै देखती ना की बंदो ई कते घिना दो रे कथी केलियै तुरंत बियाह बियाह का केलियै। कैलिया बियाह केलक बियाह केलक तोरा घरवाली नहि छलौ ई घर वाली नहीं छल हमरा पसंद नहि छलौ पसंद नहि पसंद नहि कथी खराब ओकरा मे करे के भी है करी की भी है अपना करी तऽ की भी है। आसमान से टपकल आदमी छियै बड़ नीक छै त मर्दावा करियो रही त चली छै मौगी नहीं बर्दाश्त हो। पतली के पेन छा त हम मर्दावा छी ना मर्दबा छियै हाँ, पूरा समाज पे कलंक भऽ गेलै कैला समाज में कलंक भऽ गेलियै शुरुए दिन केला बियाह केला कथी करी की भी हेता शुरुए दिन छोड़ ना शुरुए दिन नया रहू त कऽ लेलियो नया रहे नया रहे आब ओकरा कथी भऽ गेलै खराब भऽ गेलै आब तऽ पुरान भऽ गेलै। पुरान भऽ नहीं जाइ नहीं एकरे ने बियाह करना फिरै छै 17 टा 17 गो कैला तू करबे हाँ मौगी त भऽ कैला गेल हाँ, त घर में एकरा नहीं घर में नहीं जाता कनिया रे रे, एकदम टाइट रह। ओने रे नहीं माई कहि दे तू चढ़ावा नहीं दो तू हमरा घरे आबि के बियाह कर लेली त कोन गुनाह कर लेली चढ़ावा की देतै? गुनाह नहि केलियै। बियाह सब- कथी के गुनाह केली हो कथी के हम छी एगो से बियाह केली दूगो सत सत गो लोग बियाह करै छै तू केना रहै छै सत सत गो बियाह जे करे से करे हमरा एकरा समाज कहो में नहीं एकरा कहो जाके चौक पर चाय के दुकान का गुजारा कर भैया जकर कनिया मर गेल रहै छै जकर कनिया भाग गेल रहै छै उ ने करै छै हाँ, बियाह सही गप है। दोसर त आब से हमरा देख के दोसर कोई से एहने बियाह कर तू तू जो चौक पर चाय के दुकान चाहे फल फूल के दुकान कर से नहीं हुआ देबै से नहीं हेतै अपने मन हैया तू निकल या या हटाब छियै या हटा या केना आबै छियै टपत कनी टपि जो तऽ निकल जा कतू जहर महर खा के मर जिहा हाँ। हमरा नहीं था चल तो हमरा तो कम से कम जाय दे घर में हे चुप का एकरा तू मलकाइन छात्रा घर में आबा देबो भैया की कर दे करोत नहीं रह देबे एकरा हम घर में रे कथी करबै जहिना एगो एक बोरा आलू में एगो सड़ि जाइ है ते पूरा बोरा सड़ा दे हम्म तहिना ई एकटा कलंक आदमी छै ने पूरे समाज में कलंक है एकरा देख के समाज में सब एना कर लगतै ताहि दुआरे एकरा समाज निकाला करबै जे दोसर आदमी खराब हुआ से बचे ए अपने मने सर गेल छी हम हाँ सरल था तू देखो त टांग हाथ के देबनी आई सर गेल छी कहा दुनी तोड़िए देबो टांग हाथ निकल से मन सर गेल छौ मन मन जे छौ ना उ हम सर अपन गेल छौ अपन गांव में ना जेबे हम अपना घरे में रहब दुनू प्राणी। जरूरी नहीं छै घर में के ई समाजे में न रह देबो जो कहि दै छियो बढ़ावा जे देला त भैया ठीक रह तो बढ़ावा देखबी तू देखा तोरा साली रह बियाह कर लेने दूगो से तैया के यार मुंह चोरे ले साली रह बियाह के ने तीन गो धिया पुता रह तो हम तो साली- कुमार से के लिया साली रहे मजबूरी बस बियाह के ना हाँ। ओकरा धिया पुता रहै छै मतलब ओकरा घर वाला के नहीं होई तोरा नहीं भेलो त हमरो घर वाली मर गेल रहे जा कहाँ मर गेल है मर गेल मर गेल है हमरा लागी मर गेल रहे तोरा लागी मर- तू निकल जाती है से कह दे छै देखो मुंह न रली लगबी त अभी काटे पर देखो एकर बेटा के धमकी कानूनो के नजर में है तू बहुत बड़ा अपराध करी है बुझलिए अखन तो खबर करिए पुलिस के दुनू के धके दे दो जेल में आ एकटा कनिया रहै छै ना दोसर जे लाबै छै ना तऽ बहु विवाह के गे केस तू लागै छै। हमरे आँख आँख के बोल ना अभियो तू हमरा ना सोहाय छै तोरा तू बहुते के बात जल्दी से निकल ले तो आब हम कतऽ जाइए कतो जो कतो जो डूब धस जा मर दिया उमरे हां भीख मांग के खाइ मरी लागी हम बियाह के लिए दोसर त कथी मुंह नहीं देखा यहाँ निकला देखो तो देखो तो केना धक्का मारी छै तोहर के छोरा मन मन भगवान आ जल्दी जो ना निकाल ना जो जो निकाल जो जो भाग, जो आब यो फेर मनु खैया हमर घर त गई सुन ना तब कथी सुनियो हम कहै छी से चुप कथी किनका बात अस्थिर हो हां आब तो हम कुकर्म कर लेली हम्म। आय तो छोड़ ना ई घर हमरा भुसुले वाला माल जाल गोरहा घर हम तो कैला टॉयलेट में तो रही नहीं दबा निकला की कहै तू सुनै छी हमर बेटा नया बियाह के लिए बात बुझ ना बेटा। जो ना दे। नया पूरा नहीं चलतो, जल्दी से भागे से। आ सुना, सुन बेटा। ओते औकात छौ। है तू जे बड़का होई है हां तो तोहर क्रिया खा के कह जो तू 3 गो बियाह करबे तैयो हम मान जेबो। भेल? नहीं हो। हमर बेटा कोई ने संस्कार दे से 3 गो बियाह करेला। त बाप 2 गो त बेटा 3 गो। नहीं करते हमर बेटा। केना होई ठीक है, तू तू त बड़ मायारू छले, केना भ गेली तू? ओहे त सर पर चढ़ा लेलियो जे तू ही कर्म करला। त हो न बाबू गलती त भ गेली। कहलियो त जाइल हमर नजर के सामने से। हमर निकल के नाम हंसतै, निकल। अरे भुसुल ले द ना दे हो भैया। हाँ, त अरे निकल ना, निकल बरखसवा जो। जेहनी करम के कितना में एकरा बेटो के बियाह होते हैं? तू घुर का त टपनी दी है, कह दे छियो। तो अपन देख आबो तो कि ना ओरिया करा कथी कथी कहे? अब कहू नहीं पड़ता है, सीधे हम दुनू फाइन दुनू के देबै। टांग काट दी है। काट देबै की? लूल नांगर बना दी के। देख रहल छी, देख सर पर चढ़ गेलै। ए कनिया जखन जाब तू तुरते हमरा बोलबी है। हेतै भैया। ठीक हम जाइ छै, जा तू दुनू मताई बेटा मिलकर रह, ओकरा कोनो कीमत पर नहीं आबऽ देखे त नहीं आबऽ देखे। हेतै। हमर त किस्मते फूटल। हमरा राति में बड़ केला कौन छी गे? बियाह करलक। गे केला कौन छी? कैला कौन बेबा सब गप सोच के। गे तू चिंता नहीं करना, हम छी नहीं। गे तोर बेटा बेटा त जिंदा हो ना, तोरा हम कोनो चीज के तकलीफ नहीं होई देबो। चलते घर में।